हमर घर पर ने एखन हर तेसर चारिम दिन साग बनि जाइ छै। अहूँ सबके घर पर एखन बड्ड साग बनैत हैत ने? लेकिन की अहाँ सबके सागके ओरिजिनके कथा बुझल अछि? 1000 वर्ष पहिले दुर्गमासुर नामके एकटा राक्षस वेद सबके चोरी कऽ लेलकै, जाहिके कारणसँ धरती पर अकाल पड़ि गेलै। खाय लेल अन्न नहि उपजै छलै आर लोकसब भूखसँ मरि रहल छलखिन हँ। ऋषि मुनि सब घोर तपस्या केलखिन महामाया देवी जीके। फलस्वरूप देवी जी प्रकट भेलखिन। जे भगवती प्रकट भेलखिन हुनकर 100टा नेत्र छलै, जे कारणवश हुनका नाम शताक्षी देवी पड़लै। अपन बच्चा सबके एते भुखायल देख भगवती जी के मोन बड्ड दुखी भेलै। ओ 9 दिन तक कानैत रहलखिन। हुनकर नोर के पानि से पूरा समुद्र बनि गेलै आर वएह समुद्रक पानि से ई धरती फुलेलै। लेकिन शताक्षी माता एतबे पानि से पूरा धरती के अकाल नहि मिटा सकै छलखिन। ताहि कारण से ओ शाकम्भरी देवी के रूप धेलखिन। दुर्गा सप्तशती में कहल गेल छै शाकम्भरी देवी अपन शरीर से साग सब्जी सब उपजेलखिन, जकरा खा कऽ धरती के भूख मिटलै। एहि महीना में अपना सब शाकम्भरी जयंतियो मनाबै छियै। ई वएह दिन छै जहाँ देवी जी अपने समस्त भोजन आर पोषण के स्तोत्र बनल छथिन। आर एतबे नहि, ओ दुर्गम असुर नाम के राक्षस के वध केलखिन, जाहि कारण से हुनका नाम दुर्गा पड़लै आर वेद सबके वापस अपन स्थान पर देलखिन। तऽ आब नेक्स्ट टाइम अहाँ जखन अपन प्लेट में साग देखब तऽ ई कथा के बारे में जरूर सोचब। ई कथन के बारे में चैप्टर 11 ऑफ दुर्गा सप्तशती में मेंशन छै, तऽ जे सब पढ़ने छथिन हुनका सबके बुझल हैत। अगर अहाँ नहि पढ़ने छी तऽ आब नेक्स्ट दुर्गा पूजा में अहाँ पढ़ब जरूर।